के बेटी दू दिन पर की छै नहिरा कथी छियै गे आँय? बाप के करे नहि गेल छी तऽ नहि जेबै चल तोड़ देबो चिकन से भाई बा कट बाप रे केकर पुतहु जे छै से नहि ससुराल मे रहै छै दू दिन नहि भेल आँखि मटक होइया तखनी चलै छै जल्दी चल चल जल्दी कोरी नहि बढ़िया से बढ़िया बुढ़िया मम्मी कोरी पुरिया तोड़ देबो नहि तू जे छै से जेबही आँय? मुँह आबै छै मुँह बाज जल्दी चल चल भाई कखनी तेने दाइ के दाइ। सब हमरा कहैया जे ललमुनिया किया अहाँके पुतहु चलि जा रहल यऽ ई ई देखी तऽ कान तर मे दबैया मोटरी झोरा तो एतऽ जे छै से दू दिन पर होइ छै परसुए तऽ तोहर बाप आयल रहो भेंट कऽ के गेलौ आ बाप वाला घरा उखाड़लौ ने तऽ अरे बाप रे डाँर के हड्डी तोड़ देबो तऽ जल्दी चल तोहर बाप करतौ एतऽ दाइ के दाइ अखन धान तान के महीना आयल छै आ तब एते चल अब जाय के हम जबै जबै जल्दी चल चल जल्दी रे बाबा बा बाप रे बाप के खाइ छियो अब कान के हड्डी के छटका देबो तभी तू जल्दी चल जल्दी चल दौड़ल चल त आइए हम धान के महीना एगो आदमी के लोक खोजै छै पचकठवा में कादो भेल या आ कहलियै कि हम जाइ छियै धान रोपै लए बिच्ची उखाड़ै लए आ ई धोछिया के बेटी बाड़ी दऽ कऽ जे छै से निकलि कऽ भागल जाइ छै ओ तऽ हमरा गेलै हँ रामपुर वाली कहै लए ये लालमुनिया ये अहाँके पुतहु भागल जाइए कथी छै माय सिखबै छौ जे चलि आबै लए की करबी तू बहुत दिन होते तऽ नहीं रहने जाते लोग बाप अयबे करै छौ 2 साल होलै बाप अयबे करै छौ भाय अयबे करै छौ माय ओहि दिना चौरीमे बैठ कऽ भेंट कऽ कऽ गेबे केलहुँ धान रोपनी खत्म हुआ दही आ तकर बाद चल चल तऽ चल तोड़ि देबो अखनी जल्दी चल कोरी फुर जाता बुढ़िया बगी देखिए तू हमरा कर कोरी फुर जाता जल्दी चल अपना भाई मरतो तो जा नहीं देबो देखिए तू तू हमरा भाई के गारि देलही हाँ मनिया ससुर भलू अगर गारि देली तऽ तोड़ि देबो बढ़िया हाँ जल्दी चल टांग में टांग में कथी देबो, टांग में कथी की भेल छौ टांग जल्दी चल चल जल्दी भाई बा कटने के बात नहीं समझे के जल्दी चल एक रत्ती नहीं थी से जल्दी चल बाप रे, कोइ एहन पुतहु के एते मार मारतै भैया हो कतऽ जाइ छै कतऽ जाइ छी अरे गेल छलहुँ हँ कनि ललमुनिया काकी ओतऽ बुझले ए, तऽ हमहूँ तऽ वही बात सुनै छी एगो बात सुनला कथी तू सुनै छी हम गेल छलियै तऽ तू सुनै कथी छी रे तऽ मालूम नहि है कुछो गेल छलै तऽ ए, हम हुनका ओतऽ गेल छलियै तऽ केओ छलखिने नहि नहि हुनकर पुतहु छलै पुतहु तऽ ओहिठाम रहै छै बाप रे मत सुना सुनबा तऽ तू कथी भेलो बता ललमुनिया काकी ने बाप रे पुतहु के भरि रास्ता मारते लेलकै मारते लेलकै मारते लेलकै पागल भऽ गेलै की मारते कतऽ लेते रे हुनकर पुतहु तऽ घरसँ निकले नहि छै तऽ मारते कतऽ लऽ के एतै रे आ माने हम बोले छो तऽ झूठ है ओ आँखि से देखलियै बाप रे बड़ा चिचियाइ छलै खेती में जे छलियै ओनते आवाज आबै छलै एते मार मार कथी ले मारै छलियै कतऽ मारते अबै छलियै अरे रस्ते से मारते ले रहल छलै पता नहि कथी ला मारै छलै ई तऽ हम खेती पागल भऽ गेलै की हैं हुनका पुतहु के केओ आइ तक मुँहो देखलकै या हैं मुँहो देखलकै या मारे आवाज हम सुनलियै माने आँखि से कान से सुनलियै तऽ ओ खराब माने झूठ बोलै छाड़ा छै रे झगड़ा माने केला ओकर लगबै हम छी, आवाज हैं? सुनै ने छी। झगड़ा केला लगबै छी ललमुनिया काकी के आवाज हम नहि पहचानै छी ओ अपना फटे आँखि से फटे मारै छलै बाँसे अपना बाँस आँखि से देखलियै आँखि से कि पूरा जोर जोर से चिचिया छलै मारै छलै से कान से सुनलियै मतलब हाँ कान से सुनलियै आब ओ आवाज हम पहचानबै ने चल ठीक छै पता नहि हम हुनका तऽ खूब गेल गाड़ी आबिते काम छलै हमरा अरे ललमुनिया काकी खूब गाड़ी आबिते छलै ओकर पुतहु बाप रे ये ना कानै छलै बाप पता नहीं पहले तो हम नहीं देखी चल चाहे नहि तोरा जो हम किराया जा छो ठीक है सबके बेटी पुतहु देखै छी लेकिन एहन नहि देखै छी केहन हमरा नसीब हमरा बेटाके थपा गेलै से नहि जानि। की थपा गेलै काकी गेल छल घरे हैं घर गेलियै हँ हाँ नहि छल केओ कहाँ गेल छल दुनू सासु की कहब अपना घर के कहानी देखो कहानी बौआ हमर पुतहु 2 दिन पर नैहरा चलि जाइ छै वएह भागल जाइ छलै उ जे खोन वाला बान्ह तऽ चोरा के नहीं हट जाइ छलियै हँ हमरा देखा तऽ पचकठवा देखै छियै कादो भेल छलै ओतै आइये, छलियै बिच्चू तऽ घर गार्जियन घर में केओ गार्जियन नहि छै की हैं की जे बिना कहू? बतेले चलि जेतै नैहर देखो हमर बेटा बाहरे में छै हमर घर वाला जे छै से बस खेत पर छै आ बिच्ची उखाड़ै युग छै जमाना बहुत चेंज भऽ गेलै आ ई मौगी के की भेलै की नहि मोटा चोटा उठेलकै आ ओहि बाड़ी दऽ कऽ जे छै से निकलि गेलै ओ तऽ हमरा जे छै से काकी कहलकै जे लालमुनिया अहाँके पुतहु बे खून वाला बान्ह पर भए गेलै दौड़ैत बतेले नैहर चलि जेतै कतौ चलि जेतै। वएह ने हम आरके भौजाइया कि ने कहाँ एना करै छै। हाथ तोड़ि देबै हैं? लेकिन हमर मौगी तेहन मौगी बढ़ी भऽ गेलै जे हम बुझो बाहरो से कऽ के आइयो। बेटा के केला नहि कहै छियै हैं? बात नहि मानै कि पुतहु? बेटा हमर कहै छै जे हम घर पर छियौ, दाइ मौगी के टांग हाथ तोड़ि। टांग हाथ केला तोड़े, फेर दवाई करबाबऽ पड़तै अहीं के ने। आब की करियै? आराम साउस से रहू, प्यार से रहू। साउस के से छौड़ा की केलकै हन, ओते बेज्जत केलकै हन जे के एते जे से माय हरदम जे बोला लै छै साउस बेटी के से साउसो के केलक। गलती हेतै नहि मे हैं? उ निराशी समधिनिया की करतै, उ धछिया तऽ आओर बेटी के गारि दऽ मोन के बढ़ा कथी हैत? देलकै। हैं, गारि दऽ के कथी हैत? ओहो हमरा सामने मे ओकरा फोन मिला के कहियौ साउस के। की फोन मिलाइए बौआ, उ धछिया मौगी जे छै कहै छै एना जे कहै छथिन समधिनी से हमर बेटी छै अइतै नहि तऽ कहलियै गे धछिया कना बियाह केलियै लगे मे रहिता नहि हेतै ने तऽ हम घर पर जाके कनि अहाँ के समझा। बौआ वएह कहलहुँ कि जे चाहे अहाँ अपना मम्मी के के जे छै चलै छै केना अपना मम्मी के भेजबै, तऽ अहाँ के हाँ अहाँ के आबि कऽ समझा देब। जाउ जाउ। ठीक छै। समझ में नहीं आवे। किछु नहि हमरा। काकी ये। हाँ बौआ। कतऽ कतऽ जाइ छलियै? जाइ छियै कामसँ की। आ एगो बात पूछू काकी? कथी एगो हम बात खेती- पूछब? बादमे बात करब, अखन हमरा माथा चैन नहि यऽ अखन। कनी बता दो ना। एक तऽ पता नहि की भेल छै, एक तऽ घरसँ तंग, खेती बाड़ीसँ दंग आ सब रास्ता पेड़ा सब बिलाइ नहि टोकैत रहै टोक छै। देलहुँ तऽ की भऽ गेल आँय? आ खेतीमे हम जे छलियै से अहाँके पुतोहके अहाँके आवाज बड़ा आबै छलै, कैला मारै छलियै? कने के आवाज आबै छलै आ चिचियाइ छलियै। इएह अम्मा मायके खिस्सा। हम मौगी नहि जे छै से मर्दा बाछीके मौगी छी। आँय तऽ कान पूछि पोतने देली तऽ रहै की? छी केकरा घरमे की भेलै, के साउस पुतोह हल्ला करै छै, की करै छै, इएह अरे पूछै छी। रास्ता से जाइ छलियै, एते जोर से आवाज आबै छलै, वैसा ही आवाज आबै छलै खेतीमे। ई पहिले किया मारै बताउ। छलियै आँय? की लए मारै छलियै? पहिले एने सुनू। बोलू। कहलहुँ जे देखियौ अहाँ आरके भौजा एना करैया? हमर भौजी तऽ रहे घरेमे, कहाँ कुछ करे। नहि ने करैया तब अहाँके माय किया नहि नीक रहत? तऽ कथी भऽ हमर गेलै? धछिया पुतोह 2 दिन पर नैहरा चलि जाइ छै। हम तऽ कहियो नहि देखे छली, देखे छली दुनू आदमी के प्रेम। यौ बौआ, की प्रेम रहतै? मौगी की करै छै, रहै छै रहै छै आ मायके जखनी फोन आबै छै, भौजाइके फोन आबै छै, तखनी जे छै से बहिनके फोन आबै छै, बस आरामसँ जे छै से चलि जाइ छै। चोरा के चलि जाइ भरि है? गाँवके जे छै बेटी पुतोह एना कहाँ करै छै? चोरा के चलि जाइ? हँ, अखनी हम रहियै आ एहन तक कहूँ पुतोह के की केलकै, बाड़िए दऽ कऽ लऽ कऽ भागल जाइ छलै। एहन हमर भौजी सब करते तऽ माय तऽ निकालि देतै पूरा घर से। बुझियौ बुझियौ बुझियौ, आयल ने दिमागमे। हम तऽ कहले छल कि अहाँके गलती एहि लेल मारै छी पुतोह। कखनो नहि देखऽ चाहै छी। कहलहुँ की जे कनि माँके भेज देबै हमरा अंगना जे कनिया मनिया के मने समझा अहाँके देबै। बात एको रत्ती नहि माने? नहि मानै आ छै। भैया कथी करे, फोन पर नहि समझाबै? कहै छै ओ छोड़ा की करता, नहि हेतै ने तऽ केना अहाँ तऽ दियोरे लगबै, केना आबि कऽ समझा देबै। काकी, तऽ हमर बात तऽ नहि मानत भौजी होत तऽ हम मायके भेज देब। हम मायके भेज देब, केना अहूँ आबि जायब, अहूँ ठीक है। आबि हम जायब साथ में बौआ, आ जायब। ठीक समझा है देब। काकी, जाइ छी। नहि आबऽ देलको तऽ हम की करियौ? हम ओतऽ पूरा पिट्टी लाल कऽ देले, दोसरा दोसरा उगा देले। हाँ, लाठी से और कथी से पूरा ई गोरहट्टी गोरहट्टी चिटका देने छौ। बाप रो बाप। मार मार के खा। देखिए भौजी। ठीक छौ, मैं रख। कथी अहूँ से ड्रामा करै छियै हैं? कथी के ड्रामा करै? बिना बतेले जे चलि जाइ जे छियै से किया जाइ छियै हैं? कोनो घर में गार्जियन नहीं है भौजी? ना तऽ घर में उड़े बिना बतैले घर से जे निकल के जाइ छियै तऽ गार्जियन नहि देखै छी? गार्जियन हैं? देखै छै। एगो पुतोह के साउस कतऽ केना जातै? अहाँके कौन है से अहाँके पता ये हैं? साउस केना कौन है से पता है अहाँके? साउस हमर कौन है? नैहर जाए की है तऽ किछु बना लिअ, किछु जे छै हाँ, गाड़ी घोड़ा बुक कऽ लिअ, रह दियौ। तकर बाद चलि जाउ। 2 साल नैहरा गेल में आ खाली हाथ जाइ छलियै से तऽ हमरा पहिने पहिने मार के देखू ने सब फोड़ फाड़ देने है। मारलक अहाँके? बड़ गाँव बड़ गाँव नचा नचा के चौक पर टेम्पू में से घींच के आ ओतऽ से मारते लायले घरे। कोन नहीं जनै छै गाँव में से रस्ते बुढ़िया पैरे। कहाँ कहै छै हैं? बुढ़िया तऽ कहलकै जे छै अहींके गलती है खाली बात। हमर गलती छै? बड़ रास्ते हमरा मारैत लायले के नहीं देखलकै हां? बुढ़िया तऽ ओ नेंगरा काका महीष जे चराबै छथिन सेहो थूक देलकै, जाय एना कहीं मारलकै बेटी पुतोह के लोग। नैहर खातिर बात नहि झगड़ा समझैत करै रहै छियै, छै। हैं? देखियौ की आइए। भेलै बौआ? काकी इम्हर आउ। समझलक? कथी समझते अहाँ सब? कथी रामायण महाभारत करैत रहै छी? की हम भारत करियै? देखै छियै एहन बतकटी पुतोह अहाँ के घर में छै, भौजाइ सब, लेकिन एहन नहि छै। है तऽ नैहर के लए नहि जा दै छी से पहिले बताउ तऽ। आब बुझ यौ बौआ, यौ आइ तऽ 10 दिन नहि भेलै नैहर से अयला। देखियौ, 2 साल भेलै, 2 साल केना भेलै। के 2 बाबा साल हमर भेलै। मरल रहथिन तऽ एहि बेर गेल रही। बाबा मरले तऽ ई पाव कऽ 10 दिन नहि भेलै हन आ माय चौरी में बैठ कऽ भेंट कऽ कऽ गेलै हन। आ तऽ बाप ओकरा आबै छै सब आबिते रहै छै। ओकरा कोनो नैहर कहबै हमर हैं? बहिन सब बम्बई दिल्ली से आयल छी तऽ हम भेंट आब करा जो नहि जाउ। 5 मिनट के लेल गेलै तऽ ओकरा कोनो नैहर कहबै। ठीक छै तऽ जाइए के छलै। ओ तऽ जग देखा गेल रही माय तऽ कहलकै कि हम तोरा घर तऽ नहि आ सकै छी चौरी में आ, नहि तऽ गेल रही तऽ कैला छोट छोट बात के लेल झगड़ा करैत रहल छै काकी ये? बौआ, अहूँ बूढ़ पुरान भेलू, ई देखियौ, पुतोह बना के देखियौ दैया। तऽ बौआ बिटुआ काका के मरल रहै। कते लाल कऽ देलियै देखियौ ये। तऽ बिटुआ काका तऽ नेगरा काका थूक देलकै बुढ़िया मम्मी के। ई बुझू जे एना जे मारलियै किया से आब बात सुनि लिअ। रास्ता पेरा जखन मोटा चोटा लेतै आ भागि जेतै की कहतै जे केहन नीच खानदान के छै। जाइए के छै तऽ पूरी पकवान पका लो आ गाड़ी कऽ दै छियै रिजर्व वएह भाई बात के। तऽ हमहूँ कहलियै। बाप के जाहि फोन नहि दै करू। छै, ई कि दुनिया हमरा बिदागरी करा के हमर नैहरा केना पठाओ। नहि जादे आब देखो। कहलियै फोन लगा कऽ दै छियै समधी साहेब अहें एकरा बाप के बोलाइ। हम कथी बात करबै काकी ये, हैं? देखियौ। बताउ तऽ राखू फोन। हर चीज में जे छै फोन मिलाबऽ लगै छै। हैं? कहलहुँ जे हर चीज अहाँके लूरि नहि यऽ, फोन मिलाबऽ में सबसँ पहिले लूरि यऽ। कहलहुँ कि जे बौआ जे अपना बाप के बोला लो आ हम सर सनेस कऽ दै छियै आ हम तकर बाद जाइए कहियो नहि जाय वाला छियै। आब एतै मारबै जरबै लेकिन घर में टंटा बेसा सुनै छियै। ठीक है, अहाँ बैसू पहिले। ठीक है, बात तऽ कहै छल हैं? बाबू के बजा लियौ तकर बाद चलि जायब। हैं? हमरा देखल नहीं है जे हमर बाबू टिमटिमाइले सुनलियै? आबैया। अकेले जे जेबै हैं? अकेले जेबै तऽ अच्छा अहाँके लगतै। मालूम है कि हमरा केओ एतै बाबू के तखने के टांग छी बैसाखी से अबै छी जाइ छी। की कहू तऽ नहि एतै ने तऽ फोनो पर कतहु हँ समझी दऽ जाइयो। आँय, हम केकरो एहिठाम समाजमे तऽ छै अहीं छियै कोइ छै तिनके कहबै जे कनि बौआ ई हमरा पुतोहके पहुँचा दियौ। हमरा पास में तऽ काकी समय नहीं है, नहीं तऽ हम तऽ छोड़ि अबितियै एक कोनो दिन बात। लए कोनो बात नहि अरे होइ छै बौआ बौआ। जाय दिए के मन होते तऽ 300 में टेम्पू हमरा घर तक चलि जेतै, 300 ठीक है, में तऽ टेम्पू कऽ देत हमरा। सेहो बुढ़िया के कंजूस एक छै पौआ बुढ़िया। तेल में कहै छी तऽ 20 गो पूरी छान के 10 गो धऽ देने रहै छै। केहनो से लोक के सही दिल बात तऽ जीतल कहिए जाइ काकी। छै। बौआ यौ अगबे रोड पर से सवारी एक 20 गो रुपया किराया लै छै 300 खाली रुपया घर में ते आम सड़ै छै बौआ, ओतऽ हमरा आम फड़ल नहि छै एहि बेर, बुझली? खाली दू बोरा आम धऽ लितियै टेम्पू में। तऽ ठीक है तऽ छै। आ सर जाता है कहै छै गाय जे बाड़ी में भरै छै तऽ नीक होइ छै बुझा मम्मी गे। बौआ अपना बेटी के कहने छियै ओतऽ कहलियै जे सनेस ओतऽ सनेस तऽ आम सड़ि जेतै तकर बाद जे छै ने बेटी खायत देने छै पुतहु खायत हैं? आ ककरो दऽ देबै पेट में चलि जेतै। अच्छा, से ठीक बुढ़िया छै। के जे छै एकटा आम गाछ में से बीछ लेलियै। अच्छा से ठीक छै बुढ़िया हम एक बोरा हमरा आम दऽ देब आ सनेस बना कऽ दै छी। चलू ठीक छै बिदागरी कैला कऽ ने देबै काकी बौआ। करैत रहै हम छै, की छोट छोट करियै बात भागि कऽ जाइ छलै तेँ हम ओकरा रखलियै। एना जे ड्रामा जे करबै सर समाज में जे छै अहींके हँसत ने। बताउ ठीक छै बौआ हम खुशी नहि खुशी कतहु रहू बजबै। आ कहियो भेज दियौ एकटा बाबू के फोन करियौ कहियो भेज दियौ। भऽ गेलै आ सोमे दिन एकरा भेज दै छियै परसुए खुना भेज सब दियौ। काल्हि व्यवस्था कऽ लेबै आ भेज देबै।